नाच नाच गया, नाच नाच गया धन तोर जवानी जिंदाबाद। नाच नाच गया धन तोर जवानी जिंदाबाद। अब फगुआ में का दे बगाल दुनू लाल, अब फगुआ में का दे बगाल दुनू लाल। हाय नाच नाच गे, नाच नाच गे धन तर जवानी जिंदाबाद। नाच नाच गे धन तर जवानी जिंदाबाद। अबर फगुआ में कह देबो तोरा गे लाल, अबर फगुआ में कह देबो तोरा गे लाल। गया हमार लक्ष्मीनिया की कहलू राजा जी? आ तारी पिया है बढ़िया। हां ना तारी या फगुआ में सब रंग खेलाय छै, अरे फगुआ में सब रंग खेलाय छै, हम पीबै छे तारे। अरे फगुआ में सब रंग खेलाय छै, हम पीबै छी तारे। सुन गे लक्ष्मीनिया गे सुन, आई बड़का होली में गे तोरा के न देबौ 1600 के सारे। हे निक लगलो ना 1600 वाला साड़ी। आ नाच नाच गे, नाच नाच गे धन तोर जवानी जिंदाबाद। नाच नाच गे धन तोर जवानी जिंदाबाद। अबर फगुआ में कह देबो गाल दुनू लाल, अबर फगुआ में कह दे गाल दुनू लाल। अबर फगुआ में कह देबो गाल दुनू लाल, अबर फगुआ कह देबो गाल दुनू लाल। दाइये दाइ की भोगला बादशाह के? उठू उठू, ए की भोगले दाइ के बादशाह के की भोगले? ए उठू कगरा कहिए से उठने रे, कगरा चले खेलबो गई से उठने गई से कगरा चले होली खेलबे रे से उठने कगरा चले होली खेलबे उठने रे ऐसे। सुनलाल बउआ, ए कन्या के माय गे की भेल सुनलाल बउआ के? तारी तो ते दी लेल गई से रे के my. Sunalal बउआ ये उठू ना, कन्या कब से तारी पीला? देख खोदा दुकान से। गैम्या गैम्या गर खोदा दुकान सा? हे भगवान, गर खोदा के दुकान में तारी में त गोटी मिलल रहै है। गोटी है ये। हां कन्या एगो काज करू, एकरा कोनो डॉक्टर से देखबे पड़तै की? हम कोनो डॉक्टर के देखना आबै छी, कोनो डॉक्टर के बजा दै छी त ओकरा से देखा देबै, इलाज करवा देबै, त की से की भ सकैया। नशा वाला गोटी रहे मिलल तारी में, हाथ से हम छोड़ के कतौ नै जाब की? ककरा गोबै ककरा गोबै बुझे मनेते, अब तो होली ये मरले लगे छै मर गेले घरवाला। ककरा गोबै घरवाला? चलो डॉक्टर साहब जल्दी चलो। अरे आपको समझना चाहिए कि इस समय जो है हम बहुत बिजी रहते हैं। हाँ होली का समय चल रहा है, लाखों जो है परसेंट हमारे जो है क्लिनिक में भरा हुआ रहता है कि नहीं? कहाँ परसेंट, कहाँ परसेंट? या छे देखियो ना कन्या बेचारा बेहोश है क्या? ये तो बहुत डेंजर है, बहुत डेंजर है। पूरा बेहोश है, पूरा बेहोश है। इससे आगे ठीक कर दिया ये डॉक्टर से। देखिए घबराइए नहीं, मैं आपके शेर को जो है एकदम ठीक कर देंगे। क्या पिया था ये? तारी पीने चली कहो तो चलो वहाँ के। कहाँ से तारी पिया? तारी घर खोदा दुकान से। अरे बाप रे, इस गांव का तो है बहुत सारा परसेंट मेरे क्लिनिक पर जाता है, बुझा कि नहीं? और उससे पूछते हैं कि कहाँ से पिया है तो कहते हैं गरखोदे दुकान से पिए हैं। देखो डॉक्टर साहब देखिए ना, ठीक कर देने पहले। देखिए बहुत सारा ऐसा आदमी है कि तारी में जो है गोटी मिला करके उसको जहरीला बना देता है, बुझा कि नहीं? तब ना डैमेज हो चुका है ये। तो दोबारा से हालत खराब छे के माय ओते बिछाओ, ओते बिछाओ। उठाई अच्छा उठाई, मोड़ा बिछाई, मोड़ा बिछाई, सीधा कीजिए, थोड़ा सीधा कीजिए, हाँ सीधा कीजिए। अरे हटिए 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 हटिए। ये कौन कर छियै? क्या कर रहे हैं देख नहीं रहा है? पकड़े पकड़े पाइप, पकड़े पाइप। हाँ जो डॉक्टर साहब पेट दर्द के पता दिलिए। ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा, परसेंट ठीक हो जाएगा। यही ना जो है अंदर में गड़बड़ी कर रहा है, सड़ा हुआ गैस है गोटी का, वो जो है आपको इन्फेक्शन हो गया है ना इसको। रुकिए रुकिए, है यो यो 3 बार छोड़ेगा, 3 बार छोड़ेगा, 2 बार हो गया, एक बार आरो, एक बार। ये जहरीला गैस, ये जहरीला गैस। जा गैस से निकले हुए तो कहता ये फिर उल्टी क्या करे है? देखिए उधर से हवा निकला है और मुंह होके उल्टी निकलेगा, बस पेट सफा हो जाएगा। ठीक तो छी ना? करेगा ना। इसके लिए जो है इसको सुई देना पड़ेगा थोड़ा सा, समझे कि नहीं? सुई, उसके बाद परसेंट ठीक हो जाएगा। रुकिए रुकिए, आराम बुझाय यार। आय कते पी लेने छलो? आय देखियो डॉक्टर के बजावा पड़ले हमरा। रे मनसा, हम तो मसमात बजी थी तो की का कहती थी रे मनसा। चुप न दिया रे, अब तो सिया जिंदा है नहीं। रुकाइए रुकाइए थोड़ा सा, चुपका रुकाइए रुकाइए रुकाइए। हाँ उठो उठो, और तेने पी ले के होश खो दे, होश खो दे। हाँ बुझिए बुझिए कैसा कैसा लोग सब है। अरे इतना काहे पीते हैं? आय आपको मालूम होना चाहिए कि तारी में भी लोग गोटी मिला के उसको जहरीला बना देता है। डॉक्टर साहब एक से कनी पूछ दियो, आइए अहाँ के पता है ना कि गैर खोदा दुकान में कते गोटी मिलबे तारी में, तो केना दुकान से पी लिए यहाँ? वही पूछिए ना, पूछिए ना। केला पी लेलिए? नहीं भौजी, इस सबटा साला ओकर गलती है। हमरा जे ई पता रहते गैर खोदा दुकान के गोटी मिलाल तारी रहे तो हम पीबे नहीं करतौ। हम तो ई सोच के चलौ, हम तो ई सोच के चलौ होली आवे वाला है कना खनते से हाल तलनी हमरा मत कर के, तै दुआरे हम पी लेने चलो। होली आवे से पहले छोड़बै नहीं। गैर खोदा दुकान के तारी हम आई तारीख से नहीं पीबे, ओकरा बहु के जाइ छै अखन 10 को बेइज्जती कर। नहीं नहीं बहुत भऽ गेल, बुझा आई जाइ छियै गैर खोदा के देखा दै छियै। ए गैर खोदा बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। गे मैं की बात छी? क्या बात है मौगी, तू है ना था दुकान पे, तू है ना था। हाँ तो हमको दिया तारी पीने के लिए। तो हमार घर वाला तो रहे छे तारी आइन के दै छे, बेचै छे, हम ही दुकान पर छे। की बात? अरे ऐसे तारी क्यों बेचते हैं, क्यों बेचते हैं? सब लोग के जान जाता है। गे दाई गे दाई, गोटी मिलाया हुआ तारी हमको पिला दिया। आज देखो तो हमारे घर पर कन्ना रोट हो गया था, कन्ना रोट। ई कूद नहीं तुमक नहीं सो नहीं हेता। आय जब हम गोटी नहीं मिलेबे तो हमर तारी सब लायक रहते, सादा तारी के पीते? तो किसी को जान ले लोगे, किसी को जान ले लोगे तुम? हाय नहीं सकै छी, नहीं अथि छी त नहीं पीऊ। ओ काय छबे न करे। हम वही तुमको पीते कला में हम बोल दिए थे 70 रुपये जग है तो हम 90 रुपये देंगे, लेकिन गोटी नहीं मिलाओ। तुम फिर गोटी मिला के हमको पिला दिया। अच्छा 70 रुपया रहे 90 रुपया, लेकिन हमरा तारी में गोटी मिलेबे करते। कत कत के नै आबै छै आदमी जे छै से लालमुनिया दुकान में जाइ छै तारी पिए ले, आ ये कहै छै काया हिनका बेकल भेल। देख लो, हम 8 तारीख से तुम्हारे दुकान पर एबो नहीं करेंगे, एबो नहीं करेंगे, शपथ खा के जा रहे हैं। गनगुआर के एगो टांग टूट गेलै त ओकर चलनाइ बंद होइत, एगो गहिकी नै एतै त 1000 गहिकी छै, 1000 गो नंबर लागल। लेकिन तुम्हारे कारण से आज कितना गोरा का जान जा रहा है, हम बच गए भाई। अगर डॉक्टर नहीं आता तो हम तो मर जाते। आज जा रहे हैं शपथ खा के, 8 तारीख से साला के तारिया नहीं पियेंगे, नहीं दारू पियेंगे, नशा वाला कुछ नहीं पियेंगे, साला के जा रहे हैं। देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, हम तो शपथ खा लिए हैं, आप लोग भी शपथ खा लीजिए कि तारी दारू नहीं पीजिए, नहीं पीजिए। देखे गोटी मिलाया हुआ तारी हम पी लिए थे, आज कितना बड़का हादसा हो गया। अगर डॉक्टर नहीं आता तो हमको जानो नहीं बचता। इसीलिए आप लोग को कहते हैं से होली नीक जगह मनाइए और नशा वाला चीज कुछ नहीं पीजिए, कुछ नहीं पीजिए, नहीं तो ऐसा में जानो जा सकता है आप।